कर रहल छी? हमरा साड़ी पहिरा रहल छी? हाँ, मिथिला के नारी साड़िये में नीक लगे छै। देखियो कते नीक से अहाँ के पहिराबै छै। लिअ, एकरा अंदर खोसू, एकरा अंदर खोसू, अंदर खोसू। हाँ हाँ, देखियो, हाँ, एकरा जे है एना कऽ लिअ। देखियो, बाप रे बाप, कते सुंदर लगे छी अहाँ साड़ी में। सच में? सच में। हम तो आइ तक कहियो नहीं पहनने छलियै। ताहि दुआरे अहाँके देखियो पहनाइ सिखा देली ना। आराम से, आराम से। अरे, चलल नहि होइ छै। अरे हम समझै छी, अहाँके साड़ी कहियो पहनलियै ने ना, आ पहनल नहि आबै ना, ताहि दुआरे। आ धीरे धीरे पहनाइ सीख जेबै ना, ऑटोमेटिक। चल चल चल, आराम से, आराम से, आराम से। हाँ, अच्छा अच्छा, देखै छियै होइ छै कि नहि। जा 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 जा। ओ, गलती से चलल नहि भेलै ने, ताहिके कारण गिर गेलहुँ हम। कोई बात नहीं। लेकिन एगो बात कहू? की? अहाँके नहि लगैया कि धीरे धीरे अपना सब बहुत क्लोज भऽ रहल छियै? अरे हमरा की बुझेत, हमरा तऽ पूरा पता चलि रहल है। एक बात कहूँ अहाँके? की? अगर बुरा नहीं मानू तऽ कहि दू। हमरा अहाँ से प्यार भऽ गेल। हाँ, अगर अहाँ इजाजत देबै ने तऽ अहाँ से शादियो करैके लेल हम तैयार छी। तऽ एहिमे पूछैके कोन बात छै? अहाँके हमर हाव भाव से पता नहि चलै छै कि? अच्छा, एहिके मतलब भेलै कि अहूँ हमरा से शादी करैके लेल तैयार छी ने? दाय के दाय, के केकरा से शादी करै है? आय मंगला बौआ, कहलियौ कि टू टू कनि हमरा मंगा दे बढ़िया फिल्म एहि पर। अखन जो ना, हमरा पास टाइम नहीं छै, जो ना, निकल ना, दिमाग खराब करै छै। दाय के दाय, ई मंगला छौड़ा कोन मौगी के लागे रखले है? आय मंगला, एने आ तऽ। की भेलो काकी? आइ रे, ई कोन मौगी के लाके घर में रखले छी? गई, ई अनजान लड़की है, रास्ता भटक गेल छलै तऽ सुनसान जगह पर हमरा भेटलै। एकर रास्ता के बारे में नहीं पता छलै, ताहि दुआरे एकरा हम अपना घर में लऽ एलियै। अनजान लड़की है? हाँ। अरे बौआ, अपन जाति बिरादरी के है कि नहीं? दूर बे, तू कोन जाति पाति के चक्कर में तू लागल रहै छै? जे इंसान छै ने, जानवर नहीं ने छै। चाहे बौआ, एहि ला कहै छियौ कि अपन जात के रहै है तऽ ठीक रहै है। अरे अपने बर्तन में खियाबै पियाबै छी। तऽ आओर नहीं तऽ की, कथी में दिए? जो यहाँ से, दिमाग खराब हमरा करा, कहै के झट मतलब उल्टा है पुल्टा कि बात बजैत रहै। तू हमर बात नहीं बुझली। गे दाय के दाय, ई छौड़ा हमरा पर केना तुमकै है? आँय, ई मौगी के कोन जाति के कोन पाति के है? कहलियौ बौआ रे, ओ ई जे मांगे चांगे है से तऽ नहीं है? हे भगवान! करोड़बा करोड़निया जकरा कहै है, भिखमंगा भिखमंगी। कुछो छै तोरा से मतलब? हैं, तू कथी लेली हमरा घर में? हैं? आइ रे, एना किया धुतकारै छियै? आँय, अरे अच्छे बात न कहै छियौ। आरो तोरा कोनो काज नहीं भेटियो? अखने अखने खाली छुछुआल घुरै छी, केकरा घर में की होय नहीं होय, हमेशा इहे सब देखे पर लागल। अरे छी ई देखे पर नहीं रहै छियै। हमरा कहै के मतलब है, अपन जात के रहै है तऽ लोक बियाहो शादी कऽ लै है, आ अपन जात के नहीं रहै है, पर जात में बियाह शादी करे है तऽ नहीं बुझै छी हम गाँव घर करबै के लोक बियाह सब हम करबै थू बियाह, थू तू रोक थू देबही? थू करै हैं? है। हम पर जाइते से करबै बियाह, जो अपन काम कर। अरे दिमाग रे, हमरा किया दूध कार के भगाबै छै? आँय, आजकल के छौड़ा सबके देह में गर्मी फूकै है, गर्मी फूकै है, ताहि दुआरे कोनो छौड़ी मौगी मिलै है तऽ लिए तो घर में बैसा देतो, इज्जत प्रतिष्ठा के मान सम्मान नहीं रखतो। ये चल, ऐसे चुनालाल, चलू ता देखै छियै। ए चुनालाल, एम्हर आ, ए, की एम्हर आ। भेलै बुढ़िया? हैं, की भेलौ तोरा? हमरा कथी है? हमरा पर किया तुम कहै छी? आँय, तोरा चैन से अपना घर आंगन में नहीं बैस होइयौ, हुल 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 केने घुरै छी से? हाँ, हमरा तऽ कहि देलकै हुल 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 करै है, आ अपना घर में कोन मौगी छौरी के बैठैले है मंगला बेटा लाके, कोन जाति के कोन पाति के? आँय, एना में तऽ गाँव टोला के लोग के भ्रष्ट कऽ के धऽ देतै एकर बेटा। आँय, आ एकर बेटा के देख के हमर बाल बच्चा सब बिगड़ि जायत। देबै हम हाँ? अरे कोनो छोरी के बैसा दे घर में लेकिन हम रहे देबै तब ना। हाँ, ताहि दुआरे बेटा अखन भर पाजा के पकड़ले छलै आ कहै छलै कि बियाह करबै, अही से करब बियाह शादी। ये काकी की बात बोलै कान छियै? कटा देत। बुझक त। हाँ, ओनाही काकी के बात तऽ नीक लागै है। आँय, काकी जे भी कहै है सही बात अरे कहै है। हमर देर बियाह शादी करला नहीं लेलकै हन आ उ बौआ छलै बेचारी रोड पर छलै ताहि के चलते लिए ले रहते एक दू दिन ओकरा दिए के। ओ, बियाह शादी नहीं करतै। हम अखन अपना बड़का बेटा के बियाहे नहि केलहुँ आ छोटका के कऽ दिए बियाह। एकर बियाह कहियो नहीं हैत। ई हरा शंख के कारी कुलाट बंठा गला एकर बियाह होतै। गला के नहीं मार मार बुढ़िया। हाँ, गला के तहिया बेटा नहीं, नाक एक चप्पल कटवा सोख देत मारबो। ना, तहिया कहबै कि बम्मा वाली की बजै छलै, तब हमरा याद करब कि बम्मा वाली सही हट जा। कहलकै कि गलत कहलकै। बात करैया बात हमरा। करै है। कता है ये? देखा तू बाबूजी आ एक आदमी कहते भर गांव के लोग हमरा नाक कहते। कान कटा दे। हाँ। जमर गला रे। अरे ई क्या है? ई क्या है? या ककरा लऽ के घर में बैसा देले? हाँ? आओ एम्हर। आगे फेर फेर हाँ, हाथ छोड़। आ याद रखथिन बाबूजी घर में तला के बैठाइए देलकै हमर साड़ियो निकाल के पहना देलकै पेटी में। देखे जा देखे जा। बाबू देखा कते सुंदर लड़की छै ने। अरे सुंदरता के नहीं निभा। हाँ, ई कोन जाति के है, कोन बिरादरी के छै? हाँ, एकरा बारे में पूछली एको बेर? ओ इंसान छै ने। हाँ, जात पात तू कथी करै छह? अरे जात पात नहि करबै तऽ। हाँ, आ बुझी तऽ बमापुर वाली तेहन तेहन उल्हान देलक हमरा। हाँ, ऊ चुगली बुढ़िया के तो तने काज रहै है चुगलपन में, एनी के बात ओनी ओनी के बात ओनी इतने करत बात रहै। नहीं है बाबूजी बुढ़िया जैसा न है कि पूरा गांव के लोग के जाके कहता है कि एने ना फनवा के बेटा लिया ले एगो छौरी के लिया ले, पूरा गांव के लोग भात पानी काट देतन इन बुझथिन। बाप रे हम नहीं कुछ बीच में बोलू। जहां से ले रहा था दे। कतो नहीं दे हिया। कतो नहीं जेतै, ई घर में रहतै। ए घर में हम किनको नहीं रहै देबै। तोरा कहै छै। डरामा हम तऽ ठा कऽ देबौ। डरामा कर तू, ई कतो नहीं जेतै। देख ले बेकहल नहीं बनल कर हमरा नाम। हाँ, बात करैया हमरा नाम बात। हाँ। बात समझे। अरे गार्जियन के कोनो महत्व नहीं तू देने छी, अपना मन के मर्जी कर सब की। अरे मन मर्जी के कोन बात है? हैं? ई भिखमंगा भिखमंगी सब के घर में पनाह दैया। हाँ, आ वो अनजान आदमी के घर में कथी ला पनाह दै छी रे? अनजान नहीं है, अब एकरा हम जान चुकल छे बढ़िया से। हाँ, कथी तू जानबी रे? कथी जानबी? हाँ, बात करैया हमरा नाम। बेसी लबर लबर निकल, अगर कहीं निकले जाए घर से। नहीं जेते, कतो नहीं जेते, कतो नहीं जेते। आ एक बात और कह दै छी, बहुत जल्द हम एकरा से शादी करे वाली छी। चलू हमरा चल। ये हे भगवान। मंगला बाबा। देखल हा, देखल हा कि हमर बात मदद केला। सबकी नाक जे गिरा करबा के हो कर, कर तू। अनजान आदमी के घर में पनाह दी आ कुछो हेतौ तब तोरा हम बतेबो, तोरा बतेबो। के बुझै छी? बाप रे बाप, की समझ में नहीं बाबूजी? आबैया। बाबूजी। की कहै छी कनिया? कहै छियनि एगो बात हमर सुनथिन। की? बियाह शादी जे नहीं कर देथिन तऽ मरि जेतन बेटा हिनकर। मरि जेतै? हाँ, देखै छथिन नहीं केना करै छै। केना बियाह कऽ दियै अखन अहें कहू ना। तऽ कथी करथिन बियाह? अरे बड़का के छोड़ के, छोड़ के आ मझला बेटा के बियाह के लिए यहाँ साथे। हाँ, आ फिर हम चाहे छी ई छोड़ा मरे कटे ला जेतै। इन जे सोचै छथिन जे भाईजी के बियाह होतै से कहियो नहीं होतै। कोई लड़की वाला बुड़बक नहीं है जे अपना बेटी के बुड़बक से बियाह शादी करा देती। तऽ की चाहे छियै ओहि लोक मंगला के शादी बियाह बियाह कऽ करबै दियै? छै तऽ बढ़िया से कमाई खटाई वाला से, जकरा कमाई खटाई वाला रहै छै, इने जे बुड़बक से बियाह करा देती का। तऽ की चाहे छियै? हम ओहि तऽ- मंगला से बियाह करा दियै ओहि हम तऽ लड़की के? कहै छियनि बाबूजी, कुमार लड़की छै आँय, आ घर में आके रहि रहल छै, वैसियो गवा समा तऽ इल्जाम लगेबे करतै। हम तऽ कहै छियनि शादी बियाह कऽ देथिन, उहे ठीक रहतै। बाबू पहिले हमरा विवाह हेतौ तब ओकरा करऽ देबऽ, नहीं तऽ टाइम टाइम कऽ देबऽ घर में से कहि दै छियौ। चुप, चुप कर, चुप रह बाबा। चुप तू, तू तऽ बाजबे नहि कर। कथी नहि बाजी? कहाँ के नहि तऽ सब की तू मन बढ़ेने छौ। बनरा कहाँ के कथी मन बढ़ैये रे? हाँ, आ तू जे एना करै छी तोरा हम की करै छियौ? काटि दै छियौ? हाँ, कि तोरा बाते से समझाबै छियौ, ओकरा बाते से ई समझाबै? 25टा बना देलकौ, लोग चंगाइयो नहि देतौ रोड पर। अरे शादी समझ कर में नहीं आबैया, कि समझ में नहीं आबैया। अब तऽ इज्जत प्रतिष्ठा बचबै बचबै के लेल अब तऽ ओकरा से बियाह कराबिये पड़त, कराबिये पड़त एहि छौड़ा के बियाह। गे दाय, गे दाय, केहन समय आबि गेल है। आँय मंगला कहाँ कतऽ के छौरी के लाके न जाति देखलकै न पाति देखलकै आ उ छौरी से बियाह कऽ लेलकै। आँय बाप रे बाप, चूना लाल के अपना पर बड़ा घमंड छलै कि हम यो छी बो छी आ दोसरा के ज्ञान वाला बात बताबै छलै है। आइ बेटा जे बियाह कऽ लेलकै तऽ आइ ओकर पाग नीचा गिरलै कि नहि गिरलै? दोसरा के ज्ञान सिखाबै छलै। आब पता चलतै कते नीच काम अपन बेटा केलकै है। आँय तें ने लोक कहै है कि दोसरा के नहीं सिखाबै, पहिले अपना अंदर झाँकै कि हम केहन छी। जाइ छियै देखेला आ तब चुना ललवा से पुछबै कि आब केहन मन करै हो बौआ रे। बौआ। हाँ बाबू। हम तऽ ई बियाह करैके पक्षमे नहि छलियौ, लेकिन तोरे जिद पर हिनका से बियाह करवा देलियौ तोरा। आ बियाह के ले तऽ अपना कनिया के अच्छा से देखभाल करिह, कमा खटा के दीह, ई नहि घर में बैठल रहिह। केहन बात कहै छ बाबू, आब शादी बियाह के लिए तऽ आब कमाइ खटाइ तऽ पड़बे करतै ने। जब तक कुमार छलियै तब तक एनी सोनी करै छलियै, लेकिन आब जब भार पड़लै तऽ सब कुछ करे पड़तै। हाँ, आ बाहर परदेश जा, जेनाहिते मझिला भाई कमाइ खटाइ है तेनाहिते तूहो कमैया खटैया, अपना परिवार के कने तो चलाबा। कते दिन का हमर जिंदगी ये, अब बूढ़ पुरान भेल, आइ नहि काल्हि हम मरे जेब। हमर कनिया मरैत कलिया जते गहना जेवर छलै ओ 3 कुड़ीमे बाँटि देलकै आ कहलकै हमर तीनू पुतोहु आयत एकटा कुड़ी दऽ देबै। तऽ हमरा बड़का बेटाके तऽ बुझिते छियै बियाह शादी नहि भेल, मझिला बेटाके बियाह शादी भेलै, ओकरा कनियाके हाथके एक कुड़ी तऽ दैए देलियै। आब हमर मल्ला बेटाके बियाह भइए गेल, आब एहि कुड़ीके हकदार अहाँ छी। धरू एहि गहना जेवर जे देलहुँ, ई गहना जेवर बेर विपत्तिके सिंगार होइ छै। ओना लाइ लपटमे कतहु किछु नहि कऽ लेब, जब बेर विपत्ति आयत तभिए ई गहना जेवरके निकालब। जाओ, मुँह की ताकै छी, जाओ बौआ जाओ, आब ठीक अपन छै। नया जिंदगी के शुरुआत करागन जा। चल ओ यहाँ अहाँ की मुँह तकै छी? अरे हमरा मंगला बेटा के विवाह भेलै नव नव, आँय अरे खाना पीना नीक नुकुत बनाओ ना। कहलन बाबूजी कि सामान लावे के होते नहीं छै। अरे किस सामान आने के हेतै तऽ दोकान जाओ, दोकान से सामान लऽ के आउ। ठीक छै, हम जाइ छियै तऽ। जाओ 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 जाओ, आ हमहूँ की बैसल रहब? अरे जाइ छी चौक पर से 2 किलो हेतै तऽ आइ खसिए के मांस लऽ आबै छी, ठीक रहतै। एने तरुआ रे पापड़ रे चरौरी सब बनतै, आ एने खस्सी के मांस रहतै तऽ आओर मजा आबि जेतै, आओर मजा आबि जेतै। जाइ छी हमरा, जाइ छी। आहि रौ बा रे हारा संग, तू कथी लए कानै छी? आँय? गाना नहीं गाना। की भेलो? मझलो भैया के बगले शादी, हाँ। और छोटको के बगले। हाँ। हमरा नहीं मिले तो यार सोच में करे छी। के? 440। हाँ। रे भाई, हारा संग कहाँ करे त? हाँ। किस्मत में घसल छौ गोरा त बाप के जलवा मिलतो बड़े तोरा। हाँ। बात करैया। देखी तोरा से छोट छोट भाई सबके भेलै कि नहि बियाह? हाँ। आ तोरा कहै छौ हाइट के एक तऽ छोट छै, कहै छौ मुँह कान सुन्दर कऽ के राखै ला चमका के, तऽ करिकवा कर लुठवा कहाँ के नहि तऽ नहि मुँह धोए छै नहि कुछो। हाँ, दाँत एना करि तऽ एना देखी, एहन मे एहन दाँत पर के छौड़ी तोरा पुछतौ? कोइ पुछतौ? जे ओ लड़की वाला ये तऽ ओहो भरे के चलि जेतै। हाँ, कते लड़का नशा पानी करै छै, बात करैया। जो एतऽ से जो, जो खेत देखी गन, देख देख जेमे तोरी बाप केने छै ओतऽ जो, ओतऽ बैठिया। जवाब दे गेला, जवाब नहीं हम जवाब दे गेला, देख लिया। मारत मारत हम दागि देब अखन के बात करैया। हूँ हूँ केने या हूँ। की यौ चुनालाल बाबू, आ आब केहन मन करैया? बेटा अहाँके परजात से बियाह कऽ लेलक, दोसरा के ज्ञान दै छलियै कि एन्ना ओन्ना। यौ दोसरा के ज्ञान देवे से पहिले अपना देखू कि अपने केहन छी। दोसर के टेटर निहारे छी, अपन टेटर नहीं निहारे छी। नहीं, चुप। कि हमर बाल बच्चा केहन कर्म करैया। दोसर के बाल बच्चा जकाँ नहीं छै कि छौड़ी लऽ कऽ भागि गेल बाहर परदेश खटै लए। अहू के बेटा हमर तऽ बेटा तऽ छौड़िए हवे लऽ के भागल एलै तऽ है। बियाह केलकै, देखियौ घर में रखने छै। हाँ, तऽ 10 दिन घर पर रखलक आ सब कर्म कऽ लेलक आ तब जाकऽ बियाह केलक। हमरा नहीं सिखाओ। अरे बम्मा वाली से कोनो बात छुपल नहीं छै। चुप। हाँ। कथी लागे दोसर के भाई अथी केने रहै छी? हाँ। हम कथी चुप? घर अंगना में बैस के नहीं अरे रहता। अही के बेटा नहीं को कर्म कैलिए हम जे चुप। अरे हम तऽ गांव में सब तऽ शोर मचैबै। कथी हमर बेटा कुकरम केलकै? हाँ। हमरा मर्जी से केलकै बियाह, अपना मर्जी से तऽ नहीं ने केलकै। हाँ, ओहे- बाप माय के तऽ कम से कम बुझलकै। बाप माय के बुझलकै कहाँ की दिन करैया? बाप माय के बुझलकै। हमरा लंग आबै है बात करेला, अच्छा बोली जब बोललियै से परपरा के भरि दे लागि गेलै आ सुट सना निकलि गेलै। आँय ओह, नहि जेबै घर पर। ओकरा अगर कोइ तरह के कोनो बात ओकर घर के आदमी बाजि देलक तऽ अपने सन के मुँह भऽ जायत। जाइ छी हम अपने घर। आ लेकिन एगो बात, एनी टाइम ओ चुना ललबा के हम ताना मारबै, घड़ी घड़ी ताना मारबै। चलि एली तिलौरी पापड़ लेकर आ हाली हाली बना लै छी सब कुछ आ तब कनिया के देबै खाय लागी। पूछै छी कनिया के की की चीज खते। कनिया जा, कनिया कहाँ छै? सुतल त परी कहाँ चलि गेलै तुरन्ते? देखै छी बाहरा में एही कहीं गेल होतै, कोनो काम होतै। एहि घर में पहिले देखै छी। कनिया, ई घर तऽ बंद छै, कहाँ गेलै कनिया ये? केकरा खोजै छियै? बाबूजी। लिअ, खस्सी के मांस लऽ के आयल, लिअ। खस्सी के मांस रखी ना। कहलिन की की? तऽ छोटकी के कतौ देखबे नहि करै छियै। छोटकी के कतौ नहि देखै छी? हाँ, कनिया के नहीं की ई के की बात बाजि रहल छी? नाई नबीली दुल्हिन कतऽ चलि जेतै? आँय? बाबूजी सब एहि घर में बंद गेट है, एहि घर में गेलियै तऽ बौआ अकेले सुतल है, कनिया है नहीं है। है, बता तता भऽ गेलौ कि समय तऽ नहि गेलौ अहाँ? बाबूजी, कोनो झूठ वैसे देखथिन गा, मंगला बौआ अकेले सुतल छै घर में। अरे देखियौ, ठीक से देखियौ, अहाँ घरे में हेतै। ए, ठीक है। घरे में हेतै, देखियौ ठीक से। बुझक नहि नवेली दुल्हिन कतऽ चलि जेतै? आँय, अखन तऽ ओकरा गाँव घरके बारेमे मालूमो नहि छै, केने की छै आ नहि छै। बाबूजी! आ कतऽ चलि जेतै? बाबूजी। आँय? बाबूजी, हमर इटाचियो नहीं है घर में। अच्छा, छियो नहि छै? और गहना सब जे देने रहलखिन हमरा बियाह में, मुदा खौनी सब ओहो सब कुछो नहीं है का। है रे बा। पेटिए में चले अटैच में बंद भेल गया दैया गे। ई की बात दैया। बाजि रहल छी कनिया? बाबूजी, सही कहै छियै का, कोनो सामान घर में उ कहत के बैग ते कुछो नहीं घर में। हे बुझा। भगवान। बेल ते कुछो नहि नहि अटै छी है। नहीं बाबूजी, नहीं का कुछो का, लूट के ही बर्बाद आ गेली। हे ओही दिन कहै छलियै कि कहा कहा के ओ छलियै। छोड़ा कहाँ है ये? मंगला कहाँ? सुतल है घर में। ओकरा उठा के लाउ तब, ओकरा उठा के लाउ। या मंगला बुझो बाबू, घर में नहीं अटै छी। ओ बाबू। की भेल? एगो बात कहियो। की कहै छै? कनिया तऽ बेटा टेम्पू धऽ के चलि गेल। टेम्पू धऽ के चलि गेलै? हाँ। अरे रोपा, यानी कि एतऽ से भागि गेलै? हाँ, चौक पर देखल जो भागै। बाप रे बाप। कथी कहै छथिन बाबूजी? कथी? रे सरवा, तोरा समझाबै छलियौ, अनजान लड़की के अपना घर में नहीं पनाह दी। आय, ओकरा घर में पनाह देली, ओकरा से बियाह केले, आइ सबटा घर के भेदिया जान के आ सबटा लूटि बटोर के लऽ के भागि गेलै। माने कि हमर गहना जेवर लेकर चलि गेलै उ? बुझी, तोर बड़का भैया देखल गो टेम्पू पकड़ के भागल जाय। सबटा गहना जेवर लऽ कऽ चलि गेलै? हाँ। ई की बजै छौ बाबू? अरे हम की बजबौ, हम जे देखलियौ सएह ने कहै छियौ। अरे ई की बजै छौ बाबू? हम ओहि दिन समझेने रहियै मंगला बाबा के कि अनजान आदमी के घर में घुसा दू, मगर अहाँ घुसा देलियै ना, हो गेलै ना चोरी सब। बाप काल भागल नहि, सब चीज घर देबै खोखला कतै, सब सोना सब। हे भगवान, जिंदगी भर के कमाई लूट के चलि गेल। आय। हाँ, जे कहलियै से भेलै ना। हाँ? अरे कोई अनजान व्यक्ति के लाके घर में बैसा के धऽ देलकै आ हम कहियै कि बौआ यौ, अहाँ देख सुन के कोनो व्यक्ति के घर में रखू, तऽ हमर बात तऽ कटान लागै छलै। अरे कोनो बात विचार होइ है, पांच गो गांव समाज के बोलेलक, आधार कार्ड उ लड़की के लेलक, फोटो एगो दऽ दैत रहै पुलिस थाना में, आँय, तब जाके रखते रहे। आजकल के छोरा के तऽ देह में आगि लागल है, प्यार मोहब्बत के भूत चढ़ल है। आँय, पोठी माछ छलै जे सड़ि जैते रह। अरे बियाह शादी स्थिर से होइ है, आँय, 10 गो समाज के लऽ के होइ है। चुपके चुपके बियाह शादी कऽ के आ घर में दुखैले छलै उ छौरी के। आँय, भेलै ना? आब की पछताइ छी? आँय, आब पछताइ से कुछो नहीं होय वाला है। लूटि पुटि के लऽ गेल सबटा सामान, सबटा गहना गुड़िया। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो, जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, देख लेलिए केहन समय आबि गेलै हन। एक अनजान व्यक्ति पर में विश्वास केलकै, विश्वास कऽ कऽ शादी विवाह भेलै और शादी विवाह भेला के बाद कते बड़का धोखा भेलै, पूरा घर के संपत्ति लूटि कऽ चलि गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कोनो भी अनजान व्यक्ति पर एते जल्दी भरोसा नहि करू। हाँ, ओकरा बारे में पहिले जानि बुझि लियौ कि ओ कहाँ के छै, नहि छै, की छै, तब जाकऽ ओकरा घर में जे छै से अहाँ पनाह दिअ। या अगर कोनो अनजान व्यक्ति के अपने रखै छी तऽ ओकर एगो फोटो दऽ कऽ, एगो आवेदन लिख कऽ थानामे, कमसँ कम नजदीकीके पुलिस स्टेशनमे अपने सब जमा कऽ दियौ। देखियौ, दिन समय खराब भऽ गेलै हन, ताहि दुआरे सोचि समझि कऽ कोनो भी व्यक्तिके अपना घरमे पनाह दी। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film प्रोडक्शनके अपने सब सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक करू आ ज़्यादा से ज़्यादा शेयर करू। हाँ, और फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा और चुनालाल कॉमेडीके अपने सब फॉलो करू, ओतो भी हर रोज नया वीडियो अपने सबके देखऽ के मिलत। नया वीडियो लऽ कऽ फेरसँ आयब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।